जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। कखनो कालके होइ की छै जे साधारण जे व्यक्ति होइत छथि, या ई कही जे कखनो कालके नहि, ई सदिखन इएह होइत रहलैक अछि जे असाधारण काज जे छै से कोनो साधारणे व्यक्ति द्वारा जे छै से कयल जाइत छै। आओर ओहोमे किछु जीवनमे एहन समय अबै छै जे बड़ा भिरहगर होइत छै कोनो निर्णय लेबाक लेल, आओर खास कऽ एकटा ओहन निर्णय जाहिमे अहाँके निर्णयके सङ्ग जे छै से पूरा परिवार जे छै से कतहु ने कतहु अस्त व्यस्त भऽ सकैत छै। अहाँके बाल बच्चाके करियर जे छै से अस्त व्यस्त भऽ जाइत अछि, आगाँ की हेतै से अहाँके नहि पता रहैत अछि। 2016मे अहाँके लऽ चलैत छी, एकटा हमरा कॉल अबैत अछि जे अहाँ बड्ड नीक काज करै छी, अहाँके सङ्गे हमर एसोसिएशन हम बनाबऽ चाहै छी आओर अहाँके जे छै जे परफॉर्मेंस अइ तकरा हम आओर मतलब लार्जर प्रोस्पेक्टमे ओकरा देखऽ चाहै छी आओर मतलब एहिसँ बेसी समृद्ध होइत जे छै से हम मैथिली मीडियाके देखऽ चाहैत छी। ओ व्यक्ति हर तरहे समृद्ध छलाह है, सक्षम छलाह है, नीक जगह पर काज करै छलथि है, कोनो बहुत बड़का हॉस्पिटैलिटी मतलब इंडस्ट्रीमे ओ फाइनेंस डायरेक्टर छलथि है, ओकर by profession M B A C A. लेकिन ओहि आदमीके पता नहि कोन पागलपंथी जे छै से मोनमे अबैत छै, हमरे जेना जे सब किछुके छोड़िकऽ जे छै से हमरा बस गाँवमे जेबाक अइ आओर ओ काज करबाक अइ जे शिक्षादान करबाक अइ। ज्ञानोदय, ओहिसँ पहिले नमामि मिथिला फाउंडेशन, आओर बच्चाके मुफ्तमे एजुकेशन देनाइ, ओहिके बाद कोरोनामे 1 लाख मास्क बँटनाइ, बाढ़िके समयमे माथपर ओ छिट्टा लऽ कऽ ओ कार्टून लऽ कऽ घुमनाइ, एखन 10,000 बच्चाके पैरमे चप्पल पहिरेनाइ, एहि तमाम चीजके पाछाँ जे छै से केओ एकटा व्यक्ति छथि जिनका हमसभ प्रभाष झाके नामसँ जनैत छियनि। आओर हमरा लगैए जे हिनकर मिशनमे अगर केओ एक गोटा क्लोजली अगर हिनका जनैत हेतनि तऽ शायद हमरासँ बेसी नहि जनैत हेतनि, तैँ एतेक रास चीज कहलहुँ हेँ, कारण एहि मिशनके शुरुआत जे छै से हमरा सब सङ्ग सङ्ग केने छलहुँ हेँ, सङ्ग सङ्ग जीने छल जीबै छलहुँ हेँ। आओर 5 सालके बाद जेकि एहि बीचमे हमसब कतेक बेर सङ्गे बैसल हैब, सङ्गे सुतल हैब, सङ्गे खेने हैब, मुदा एहि तरहक जे बातचीत छै से 5 सालके बाद हमसब कऽ रहल छी। स्वागत अइ। धन्यवाद ललित, अहाँके सतत सहयोग आओर मार्गदर्शन हमर सबके ज्ञानोदय टीमके भेटैत रहलै हन, जकर जे नींवो पड़लै से अहीँसँ प्रभावित भऽ कऽ जे नाम सही नाम हमसब चूज केलहुँ। आब हमर सबके लगैए जिन्दगीके पूरा समर्पण या शिक्षादानके पहलमे समर्पित छी आओर ओकरा आगू बढ़ेबाक छै। एकटा चीज हम जानऽ चाहब, चूँकि हमहूँ अपना परिवारके कतहु ने कतहु स्टेक पर लगा देने छी आओर अहूँ सेहो, हमरासँ बेसी अहाँ, आओर जखन एकटा एजुकेशन सेंटरके शुरुआत होइत छै तऽ लोक आलोचना करै छै, लोक 4 दिन 5 दिन रहतै चलि जेतै, ई एकटा जस्ट पब्लिसिटी स्टंट छै, एहन एहन तरहक चीज भेटैत छै। लेकिन आब दर्जनमे ओ संख्या पहुँच रहल छै आओर फाइनेंशियली कतहुसँ कोनो मदद नहि छलै, अपन नौकरी छोड़िकऽ, बच्चाके पढ़ाइ लिखाइ छोड़िकऽ, कनिआँके एकटा अलग तरहक महत्वाकांक्षा रहै छै जे हमर घरवला एहि तरहेँ कऽ रहल छथि, तऽ कतेक मुश्किल भेलै। हम बहुत डेप्थमे नहि, बहुत ब्रीफमे जे छै से बहुत झेलऽ पड़ल हैत, तऽ 100 दर्जन भरिके जे सफर छै ओकरा विषयमे हम जानऽ चाहब। कोनो चीजके पाबैके लेल अगर मतलब खोअ पड़ै छै, there is no gain without loss, no gain no pain, historical चीज छै। संघर्ष बहुत ज्यादा, लेकिन ओहि संघर्षमे ऑलवेज हम हँसैत खेलाइत ओकरा एम्ब्रेस केलहुँ, चैलेंज केलहुँ, गले लगेलहुँ। आओर हमरा लगैए कि एगो डायमंडके सही पहचान वएह छै कि अन्धकारमे चमकबाक चाही। अगर अहाँ कोयला छी तऽ जरिकऽ भस्म भऽ जेतै, राख भऽ जेतै, अन्धकारमे जेबै तऽ पता नहि चलतै, लेकिन अगर डायमंड छी तऽ चमकबाक चाही। हमर संघर्ष रियली ई हम दिमागमे बान्हि कऽ चलल छलहुँ कि भाइ 50% टाइम हम अपना लेल व्यतीत केलहुँ, आब कोनो दिक्कतवला बात नहि छै रोटी नमकके लेल, लेकिन 50% टाइम समाजके लेल जाहिमे हम काबिल छी, सक्षम छी। हम एगो ज्ञानोदय मतलब शिक्षा प्राप्त केलहुँ, नीक शिक्षा प्राप्त केलहुँ आओर बेस्ट की भऽ सकै समाजके हम कंट्रीब्यूट करी एगो एजुकेटरके रूपमे। बाँकी सारा मोडेलिटीज ओकर आसपास, लेकिन जे ललित बात कहलथि तहन परिवारके संघर्ष जे किछु हम नहि सोचने छलहुँ सेहो डेफिनेटली सामनेमे अबै छै। एकरा मिला जुलाके एहने देखल जाय कि हँसैत खेलैत एकरा सबके फेस करबाक छै। आओर चैलेंजेस कम कहियो नहि होइ छै। कोनो आदमी अगर ई कहए कि जे चैलेंजेस नहि छै तऽ I think अपना आपके जस्टिफाइ नहि कऽ रहल छथि, सिचुएशनके जस्टिफाइ नहि कऽ रहल छथिन। तऽ चैलेंज नहि हेतै ई भए नहि सकै छै, रिस्क नहि हेतै ई भए नहि सकै छै। लेकिन ई तमाम अवरोध, विरोध, रिस्क, चैलेंजेसके साथमे एगो मैच्योरिटी, एगो लीडरशिपके पहचान इएह छै कि ओकरा फेस कए कऽ एगो समाजके लेल कम सेक्रीफाइस, हमर सेक्रीफाइस तऽ कम छै लेकिन समाजके ओहिसँ जे अपॉर्चुनिटीज छै, जे ग्लो छै, जे प्रकाश छै, जे एगो दृष्टि आओर दृष्टिकोण छै से बनि रहल छै। तऽ I think बहुत बड़का चीज भऽ रहल छै समाजके लेल। देखियौ, चैलेंज दूटा छै, जे एकर मतलब जे छै से मल्टी डायमेंशनल जे छै से एकरा हम कहि सकै छियै। कारण सबसँ पहिले तऽ ई एकटा नारा राजनीतिक रूपसँ लगायल जाइ छै जे हम उस घरमे दिया जलाने जा रहे हैं जहाँ वर्षों से या सदियों से अंधेरा है। लेकिन ओ अंधेरावला जे, ओ अन्धकारवला जे घर छै, ओ आइयो ओहिना अन्हरिया छै आओर काल्हियो ओहिना अन्हरिया छलै। एक तऽ जे छै से ओहि जगहपर जाकऽ ओहि वर्गके विश्वास जितनाइ जे नहि, हम 4 दिनके लेल नहि एलहुँ हेँ, हम एकटा लॉन्ग टाइम प्लान लऽ कऽ एलहुँ हेँ, जकरा जे छै से बहुत दूरदृष्टि, बहुत जे छै से विजनरी छै, बहुत विजनेबल छै। आओर दोसर दिस जे छै से फाइनेंस हर मामलामे जे छै से बहुत बेसी मायने राखै छै। कारण समय जहन नीक रहै छै तैयो फाइनेंस, आओर समय जहन अधलाह रहै छै तहन आओर बेसी फाइनेंस। आओर दोसर ओ जे आलोचना छै से तऽ केना जे छै से तीनूके समन्वय बनलै। आओर खास कऽ जे ओहि वर्गके जे केओ कपड़ा नहि रहै छलै, नाकसँ नेटा पोटा निकलैत रहै छलै, तकरा शिक्षामे लऽ कऽ गेनाइ, हालाँकि ओकरा लेल सरकार दिससँ बहुत किछु आबि रहल छै लेकिन ओ कोन रूपमे अबै छै, ओकरा नहि भेटै छै, ई शोधके विषय छै, ई अनुसन्धानके विषय छै, लेकिन अबै तऽ जरूर छै। ओहि वर्गके जे छै से ओहि जगह तक लऽ गेनाइ आओर कंटिन्यूटीमे लऽ गेनाइ कतेक मुश्किल छलैए। जे अहाँ प्रॉब्लमके लिए ओकरा दू पार्टमे क्लासीफाइ कयल जाय, फाइनेंशियल आओर नॉन फाइनेंशियल। मने अर्थके युगमे अर्थके नहि बारेमे बात नहि केनाइ, ओकरा मैनेज नहि केनाइ, कोनो संस्था या कोनो ऑर्गेनाइजेशन, कोनो इंडिविजुअल, कोनो फैमिली सर्वाइव नहि कऽ सकैए, कोनो नेशन नहि सर्वाइव कऽ सकैए। तऽ फाइनेंशियल एंगलसँ तऽ इएह छलै कि हँ, जे सेविंग छै ओकरा मतलब जे ओकरा यूज कयल जाय, आओर जे हमर सबके मतलब 25-30 लाखके सेविंग छलै ओकरा डेफिनेटली ओकरा यूज केलियै आओर स्टेक पर लगा देलियै, कोनो बात नहि छै। आओर तकर बाद बस इहो एगो मतलब क्षेत्र छै, स्कोप छै, आओर फाइनेंशियली ओकरा आओर मजबूत कयल जेतै। हम खुद चार्टर अकाउंटेंट छी तऽ फाइनेंसके बारेमे बुझै छियै केना एकरा मैनेज कयल जाय, तऽ कॉन्फिडेंट छी आबैवला समयमे आओर मजबूतीके साथ हमसब फाइनेंशियल एंगलपर एकरा लए कऽ जेबै, वेल ऑन ट्रैक। आओर किछु डेफिनेटली मित्रो सबके सहयोग रहै छनि जे कॉर्पोरेट सेक्टरसँ ई नहि मने हमरा चिन्है छथि 20 सालसँ 25 सालसँ कि नहि, Prabhas means brand, Prabhas means trust, Prabhas means goodwill. तऽ हुनका लेल कोनो ई मायने नहि रखै छै कि केना की छै, Prabhas is there so everything is fine, everything is fine, there is no need to question anything, जो भी होगा अच्छा ही होगा। तऽ फाइनेंशियल पार्ट तऽ चैलेंजेस छै लेकिन ओ मैनेजेबल छै। आओर हमरा लगैए कि आओर संस्थाके मजबूती हेबे करतै, हमसब 5 साल पूरा करैवला छी। नॉन फाइनेंशियल चैलेंज जे ललित कहलथि हन, ई बहुत बड़का चैलेंजेस छलै। आओर 6 महीना 1 सालमे कोनो विश्वास नहि बनि सकै छै। अखन तक जे मैथिली स्पेसिफिक कही या इंडिया मतलब जनरल कहिए, सब जगह वएह होइ छै कि आदमी 1 सप्ताह रहत, 1 महीना रहत, 1 साल रहत, तकर बाद अपन बेनिफिट लऽ कऽ या जे ओकरा मतलब माइंड सेट हेतै ओ लऽ कऽ तकर बाद चलि जायत। हमरा सबके लेल एगो पॉजिटिव रहल हन कि जे हम हर वक्त ओ समुदायमे कहै छियै कि देखियौ, हम अहाँके अगर साइकिल देब तऽ हम अहाँके साइकिल छीन सकै छी, लैपटॉप देब तऽ लैपटॉप छीन सकै छी, लेकिन अगर शिक्षा देलहुँ हन तऽ हम शिक्षा तऽ ओकरासँ नहि लऽ सकै छियै, वापस नहि लऽ सकै छियै। ई तऽ अहाँके बच्चाके साथ जिन्दगी भरि रहत। आओर शिक्षे एगो एहन मतलब सम्पत्ति छै जकरा भाइसँ भाइके बीचमे बँटवार नहि भऽ सकै छै, एक व्यक्तिसँ दोसर व्यक्ति चोरा नहि सकै छै, ओकरा छुपा नहि सकै छै। तऽ कतहु ने कतहु ई एगो उत्कृष्ट सोचके साथ हमसभ आगू बढ़लहुँ हन। लेकिन ओकर साथ साथ जे बच्चाके शिक्षा तऽ बादमे छै, पहिले ओकरा मतलब वांट क्रिएशन जकरा कहै छियै, मतलब इन्गेजमेंट जकरा कहै छियै, किएकि इसकुलो जाइ छै तऽ ओतहियो तऽ शिक्षेवला बात भऽ रहल छै, खानो दए रहल छै। तऽ हमर सबके ई छलै कि लर्निंग वाइल प्लेइंग, मतलब खेलके साथ साथ जे छै से बच्चा सबके सिखेबाक छै, मेंटली प्रिपेयर्ड करबाक छै। हमरा लगैए कि जखन कोनो सेंटर हमसब स्टार्ट करै छियै 7 से 8 महीना ओकरा बेसिकली टाइमपर आबै आओर ओकरा कमसँ कम जे खेलकूदवला छै एगो ओरिएंटेशनवला जे छै से तैयार करै छियै। हँ हँ, आओर ओहिमे सबसँ बड़का पॉजिटिव चीज हमर सबके ई रहै छै कि डोर स्टेप एजुकेशन, घरके 2 कदममे छै तऽ बच्चाके पीयर प्रेशर ओनाहियो कम भऽ जेतै, कोनो मतलब बाहरवला तऽ छैहे नहि। तऽ एगो मेंटली प्रिपेयर करनाइ, that we call it engagement. तऽ इंगेजमेंट पहिले भऽ जाइ छै जकरा खेलकूदके माध्यमसँ, आओर घरके आसपास एगो एहन माहौल बनेबाक छै जे बच्चाके साथ साथ ओकर गार्जियनो प्रभावित भऽ जाइ छै। अगर लेट से संस्कृतके श्लोके कहै छै, या फेर हमसब बड़ा नीक चीज एखन everyone is special, I am special, you are special, everyone is special, एहन तरहके बच्चा जाकऽ घरपर ओ रिपीट करै छै, गार्जियनके कहत you are very special, I am special. तऽ एगो पॉजिटिव ओरिएंटेशन होइ छै। तऽ ओकर बादमे 1 सालके बादमे रियल एजुकेशन चालू होइ छै, जे बच्चाके कनि कॉन्फिडेंस बिल्डअप भऽ गेल छै। तऽ I think एगो एजुकेटर अगर एजुकेशनमे नीक नहि कए सकए तऽ ओ एजुकेशनके साथ नाइंसाफी हेतै, ओ यूथके साथ नाइंसाफी हेतै, ओ देशके साथ नाइंसाफी हेतै। जे चीज हमरा पासमे यऽ ओकरा हम रिक्रिएट समाजके लेल नहि कऽ सकी। आब सरकारके तरफसँ डेफिनेटली प्रॉब्लम बहुत सारा छै, लेकिन हम ओ रास्ता चूज केलहुँ कि कॉन्फ्लिक्ट टू क्रिएशन। चाहे तऽ धरना पर बैस जाउ, एजुकेशन सिस्टमके मतलब विरोधे करू, तऽ कॉन्फ्लिक्ट कए कऽ, तऽ कॉन्फ्लिक्ट एगो दोसर रास्ता छै जतऽ मतलब चेंजेज हेतै, ओकर सिस्टम अलग छै, चाहे ओ पॉलिटिकली देखियौ या जे मोडलिटीज देखियौ। लेकिन हम कहलहुँ कि क्रिएट करबाक चाही किछु, मतलब हम की एगो यूथ छी तऽ हम की कहियै, एहन हेबाक चाही कि हम की केलहुँ से कहबाक चाही, एगो रोल मॉडलके रूपमे क्रिएट करबाक चाही। तऽ ज्ञानोदय हमसब एगो रोल मॉडल भऽ सकै छै, सरकार ओकरा एडॉप्ट कए लए ओहन मॉडलके, किएकि बेरोजगारी बहुत ज्यादा छै। अगर +2 वला यूथ सब छै, ग्रेजुएशन वला यूथ सब छै, ओ जुड़ि कऽ अगर समाजके प्राथमिक शिक्षाके बेहतरीन कऽ सकै तऽ डेफिनेटली एगो बहुत बड़का रिफॉर्मेशन हेतै। तऽ लो कॉस्ट ओकरा हमसब एनाहियो समराइज करै छियै कि with less than a dollar, $1 कम खर्चामे हमसब एक बच्चाके 1 महीनामे निःशुल्क शिक्षा दऽ रहल छी। तऽ ओ बहुत बड़का मॉडल अपने आपमे छै। एगो बिहारी आओर एगो मैथिल होइके नाते हमरा सौभाग्यो यऽ आओर दुर्भाग्यो यऽ। दुर्भाग्य एहि दुआरे यऽ कि जे हेबाक चाही से नहि भेलै हन। मतलब अगर पीयर पीयर देखी, महाराष्ट्रमे छै, गुजरातमे छै या इण्डियाके बाहर छै, तऽ ओहो ओ कोशी क्षेत्रमे हमरा सबके नहि भेल हन, दुर्भाग्यके बात छै। सौभाग्यके बात ई छै, एगो अपॉर्चुनिटीज ई छै हमरा करबाक यऽ ने, अगर भऽ गेल रहितै तकर बाद तऽ हमरा कोनो रोले नहि छलै। तऽ ई एगो पॉजिटिव साइड यऽ, तऽ ओकरा दुनूके साथमे लऽ कऽ हमसब पॉजिटिव छी कि एहिमे एहि मुहिममे सबगोटाके आब गार्जियनो सबके सहयोग छै, समाजोके लोक सबके सहयोग छै, आ जे हम ओ फेज क्रॉस कऽ चुकल छी जतऽ रेसिस्टेंसवला बात रहै छै। आओर ओवरऑल लोक की कहै छै ओहिसँ कोनो फर्क पड़ैवला हमरा नहि यऽ। बहुत सुन्दर बात कहलनि जे आलोचना तऽ हेबे करै छै। कमसँ कम 6 साल जे छै से हमरा ई बात सिद्ध करैमे लागि गेल जे मैथिलीमे पत्रकारिता भऽ सकै छै, ई परिवारमे कमसँ कम। आओर एहने किछु हाल जे छै से हिनको छनि, आओर एक एक दिनके तऽ प्रायः हम साक्षी छियनि, प्रत्यक्ष वा परोक्ष जे कोनो रूपसँ। खैर, तऽ 1 लाख मास्क आओर ओहिके बाद जे छै से फेर 10,000 चप्पल चैलेंज, एहिके बाद अगिला की सब सोचि रहल छी? 1 लाख मास्क चैलेंज, तकर बाद ओहि टाइममे बच्चाके लेल स्पेसिफिक तऽ 2000 हैप्पीनेस किट वला छलै, जाहिमे इम्यूनिटी, हेल्थ, एजुकेशनके मिक्सअप। आब स्लीपर चैलेंज बहुत दुखदायी होइ छै कि सेंटर पर बच्चा सब बिना चप्पलके अबै छै। एगो जेनरेशनल आजादीके 70 साल प्लसके बाद तऽ ई एगो छै। आब ओकरा ई छै कि हमसब जे बच्चाके लेल कऽ रहल छियै ओ बेसिकली इंटाइसिंग एलिमेंट छै, एजुकेशन कोर फोकस छै, ओहिसँ डाइवर्ट नहि करबाक छै। चाहे बच्चाके चप्पल देलियै तऽ ओ लोभ भेलै, ओहिके कारण बच्चा कनि अट्रैक्ट भऽ गेल, ओकरा एगो 6 महीना 3 महीना इंगेज केनाइ, एगो मॉनिटरी सी। आब ओतेक रिसोर्सेज तऽ हमरो पास संस्थाके पासमे नहि छै कि आब 1 लाख बच्चाके चप्पल बाँटि सकी, लेकिन जे कैचमेंट एरिया छै, जे अपन मतलब लोकेलिटीके एरिया छै, ओकरा सबके छोट छोट इनोवेटिव मुहिमसँ जे छै से एहन तरहके काज कऽ रहल छी। आब आगूवला कदममे नीड बेस्ड जेना जे हेतै से वर्कआउट कयल जेतै। लेकिन हँ, ओहिपर जे ललित हाईलाइट केलथि हन कि बहुत हमर सबके एहिपर हमर फोकस जऽ रहल यऽ कि लो कॉस्ट प्रोजेक्ट रहतै, जे लिखलाके बाद जेना कॉपी होइ छै ने सब, मने अगर ग्रामीणो परिवेशमे देखी, शहरोमे देखी, जे कॉपी लिखलाके बाद ओ वेस्टेज भऽ जाइ छै, मतलब डस्टबिन भऽ गेलै आओर मतलब इम्हरे उम्हर जाइ छै, तऽ वेस्ट तऽ रिसाइकल पर हम ओकरा जे मतलब प्रोजेक्टके देख रहल छी 3-4 लाखके कॉस्ट लगतै, तऽ लेट से जे गाँवसँ चालू करी कि आओर ओकरा मतलब आदमी घरसँ कलेक्ट कऽ ली, जे रियू चाहे तऽ किताब हेतै या कॉपी हेतै, आओर ओ कलेक्ट केलाके बाद दैमे तऽ कोनो दिक्कत नहि छै आरामसँ, तऽ ओ कलेक्ट केलाके बाद ओकरा केना हमसभ रिसाइकल करी। हाई यूज ऑफ ओकरा मतलब केमिकल देलासँ वाइटिंग हेतै, लेकिन लिमिटेड हेतै, कियाकि रीयूज छै तऽ ऑटोमेटिकली कनि वैल्यू कनि डाउन भऽ जेतै। फ्रेश लकड़ीसँ अगर पेपर बनतै तऽ ओकर जे क्वालिटी रहतै अकर, तऽ अकर अल्टरनेट यूज होइ छै, गिफ्ट आइटम भेल या डायरीवला यूज भेलै, तऽ ओहिपर हम रीयूजेबल केना हो ओहिपर मल्टीपर्पजके लेल एहिपर हमसभ चूँकि एजुकेशन लाइनसँ छी तऽ बहुत कनेक्टिविटी हाई भऽ जेतै कि हमसभ ओकरो कनि स्ट्रॉन्ग ओहिमे एलिमेन्ट दियै कि केना एकरा हमसभ जागरूकताके तहत आगू लए कऽ जाय। तऽ एहिपर खास हमर सबके जे छै, हमर खास कए कऽ एगो मतलब नीक एरिया रहत कि जे एहिपर काज करी। तऽ एहन तरहके छोट छोट कदम सब लेल जेतै। फाइनेंशियल कॉन्स्टेंट तऽ छै, लेकिन ओकर साथ साथ इहो सब एड ऑन हेतै। शिमलाके एकटा बड़का होटलमे बैस कऽ बड़का टाके टेबल कुर्सी तमाम तरहक सुविधा छलैए, जे केओ गोटा सालमे 2 सालमे 10 सालमे प्लान कऽ कऽ ओहिठाम पहुँचैए, आओर अहाँ ओहि जगहपर छलहुँ हेँ आओर जस्ट पैरलरली जे छै से 360 डिग्री ओ चीज घुमै छै, आओर फेर ओ कोनो आड़िके खेतके आड़िपर जे छै से ओ जे कहियो फाइनेंस डायरेक्टर देखाइ छलाह, ओ एकटा कार्टून उठाबैत जे छै से ओहि आड़िपर असगरे चलैत चलि जाइत छथि। केना देख रहल छी? हमर अंतिम सवाल अइ आओर बड़ा गम्भीर सवाल अइ। चैलेंजिंग बहुत ज्यादा छलै, जे ओकर एगो पार्ट शुरुआतोमे छलै कि भऽ सकै छै जे हम चूज करी रास्ता तऽ परिवारोके लेल बिखरि गेल छै। तऽ खास कऽ कऽ ई हरेक यूथके आओर हरेक एजुकेटेड जे काज कऽ रहल छथि, ओ बहुत सारा आदमी हमरा कॉल अप करैत रहै कि हमहूँ करै लए चाहै छी। एगो कॉन्सस कॉल डेफिनेटली हेबाक चाही कि केना की एकरा आगू बढ़ायल जाय। हमरा जे शुरुआती शिमलामे जे छलहुँ तखने माइंडसेट ई छलै कि जे सोशल मतलब ऑन्टरप्रेन्योर या मतलब एहन प्रोजेक्ट लेल जाय जे सोसाइटीके लेल काज करी। तऽ शुरू ओकरा जस्ट ब्रीफमे हम एना कहि सकै छी कि तऽ हम टेली हेल्थ बहुत, चूँकि हेल्थ केयरमे हम 4-5 साल काज केने छलहुँ, तऽ काफी मतलब क्लोजली ओहिमे छलै हमर प्रोफाइलिंग हाई लेवल, मने हाई लेवल ऑफ मैनेजमेंटके। तऽ ई छलै कि जे टेली हेल्थमे बिहारके लेल डेफिनेटली बहुत बड़का स्कोप हेतै, खास कऽ कऽ बाढ़िके टाइममे जतऽ इलेक्ट्रिसिटी ओनाहियो दिक्कत छलै, कनेक्टिविटी दिक्कत छै, तऽ टेली हेल्थमे किछु काज करी। आब टेली हेल्थमे हिन्दुस्तानमे के सबसँ best? Apollo tele health number 1, जे पी एम एडवाइजरी काउंसिलमे छै। तऽ आब अपोलो टेली हेल्थके प्रेसिडेंटसँ जे होटलमे आयल छलथि, deep heart to heart meeting भेल, कैसे क्या सर कर सकते हैं, ओहो काफ़ी इन्फ्लुएंस भेल। लेकिन देखिए शुरुआती आप 3 हमारे पास रिसर्च है बिहार का डिस्ट्रिक्ट वाइज 3 सेंटर चालू कीजिए और मोटा मोटी एक सेंटर का कॉस्ट 30 लाख के आसपास आएगा, 1 करोड़। तो हम बोले ठीक है, अपना भी सेविंग है और मतलब प्राइवेट इक्विटी साइड कोनो मतलब दिक्कत नहीं होइ छै, अहाँके पास नोबल आइडिया यऽ तऽ फटाक से फंडिंग होइ छै। आब हम ओहिमे तैयार छलहुँ कि लॉन्च करैके लेल टेली हेल्थ वाला पर काज कयल जाय, डील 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 भऽ चुकल छलै। लेकिन तकर बाद एगो एहन सिचुएशन भऽ गेलै से ई पूरा गेमके चेंज कऽ देलकै, हमर ओरिएंटेशनके चेंज कऽ देलक। वाइफके ई जे चेंज छलै, चेंज केहन तरहके चेंज कि भाइ एक तरफ जे लाइफ छै से एकदम पूरा मल्टी स्टोरी बिल्डिंग छै, एकदम पूरा जिन्दगीके सब किछु सुख सुविधा छै, लेकिन दोसर तरफ अनसर्टेनिटी अनसर्टेनिटी छै, एक तरफ कम्फर्ट छै, एक तरफ हाई रिस्क एरिया छै। तऽ ओ प्रेशरके जे छै से एक्सेप्ट नहि कऽ सकलखिन, मतलब चाहलखिन लेकिन एक्सेप्ट नहि कए सकलखिन। तऽ एहन इशू भेलै कि 10 दिन तक हम नहि सुति सकलहुँ, एहन सिचुएशन भेलै। ओहिमे हमरा इएह रियलाइज भेल कि लेट से अहाँके पास कतेकबो एसेट्स यऽ, लेकिन आदमी अगर स्वस्थ नहि यऽ, आदमी अगर ठीक नहि यऽ, तऽ ओकर कोनो वैल्यू नहि छै। तऽ ओ ओहिसँ ई रियलाइजेशन भेल कि केहन कोइ ई कोन एक काज करी, जैसे let's say today is the last day, last day for me, आइ अगर जिन्दगीके हमर सबसँ लास्ट दिन यऽ तऽ ओ हमरा लेल कोनो रिग्रेट नहि हुए। तऽ ओ फेजसँ ओ जे ऑन्टरप्रेन्योरके जे साइड छलै टेली हेल्थके प्रोजेक्टसँ से कम्प्लीटली डाइवर्ट कऽ नॉन प्रॉफिट वर्टिकल मतलब एन जी ओ के रूपमे, ज्ञानोदयके रूपमे से बिल्डअप भेलै। तऽ ओ हमरा एगो सेल्फ रियलाइजेशन आओर एक्चुअलाइजेशन कहल जाय, ताहिसँ हम एहिपर डाइवर्ट भेलहुँ। आब कॉन्विन्स छी let's say today is the last day for my life, I am satisfied कि हम जे काज कऽ रहल छी आओर जे काज समाजके लेल केलहुँ हन या राष्ट्रके लेल डेडिकेटेड छी, I think all satisfied. Satisfied अपन ईसँ नहि कि जे हम परफेक्शन भऽ गेलहुँ हन, satisfied it's let's say today is the last, then I am happy doing what I am. तऽ एगो चीज ई हमरा सेटिस्फैक्शन यऽ। चैलेंजेस जे ललित हाईलाइट केलथि हन कि ओहि पटरीसँ जे मेट्रोपोलिटनसँ गाँवके आओर खेतके आड़ि तक पहुँचनाइ बहुत चैलेंजिंग तऽ डेफिनेटली रहलै हन। आओर जे हम ऑलवेज हाईलाइट करै छियै सब गोटाके कि जे अहाँ किताबमे पढ़नाइ आओर देखनाइके दुनिया अलग छै आओर काज करैके जे छै से दुनिया अलग छै। ओहिमे अहाँके केओ प्रिपेयर्ड नहि कऽ सकैए, कोनो एम बी ए इसकुलमे नहि पढ़ा सकैए, कोनो मतलब अहाँ डिस्कशनसँ, थ्योरेटिकल डिस्कशनसँ ओकरा बिल्डअप नहि कऽ सकै छी। ओ सबके लए कऽ चलनाइ ग्राउंडपर आओर ओकरा अपन इम्ब्रेस केनाइ, ग्राउंड चैलेंजेसके जे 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 छै ओकरा एक्सेप्ट कए कऽ आगू बढ़नाइ, एगो टीम वर्कके रूपमे सबके इंट्रेस्टके बात केनाइ, ई अहाँके प्रैक्टिकली जाबे तक नहि करबै ताबे तक सम्भव नहि छै। लास्ट ओकर पार्ट एहने देखल जाय कि जे प्रशासनके तरफसँ जे ओहि टाइममे जे शुरुआत भेल छलै, तऽ कपिल जी छलथि मधुबनीके डी एम, कपिल शीर्षस्थ कपिल जी, ओहो काफी एकरा मतलब सपोर्ट केलखिन। तकर बाद जे ब्यूरोक्रेटमे चाहे मनु महाराज जी छथि, हुनको सबके पूरा सपोर्ट ओहिमे रहै छै आओर ओहो सब पॉजिटिवली एकरा ऑलवेज एक्सप्लोर करैत रहै छथि कि केना की आगू बढ़ायल जाय। खास कऽ कऽ ललित सबके से अहूँ सबके सपोर्ट काफी रहै छै। तऽ हमसब ई देखै छी कि चैलेंज तऽ ऑल इन शॉर्ट कि चैलेंज तऽ हेबे करतै, संघर्ष हेबे करतै। ओ जिन्दगी की जाहिमे कोनो संघर्ष नहि, लेकिन ओ संघर्षके हमसब आगू बढ़बै आओर एगो नया मुकाम हासिल करबै ज्ञानोदयके माध्यमसँ, शिक्षादानके माध्यमसँ, आओर हेतै समाजके लेल नीक। बहुत बढ़िआँ जे छै से एकटा नोटपर हमरा सब बातचीतके सम्पन्न कऽ रहल छी जे दर्शन जे छै, फिलॉसफी जे छै, ओ सुनैमे बड्ड नीक लगैत छै। दार्शनिक बनि गेनाइ बहुत सहज छै, लेकिन ओहि सुनेनाइ, ओ वाचन केनाइ, सुननाइ आओर ओकरा इम्प्लीमेंटेशन केनाइ, ई कम्प्लीटली जे छै से डिफरेंट छै। आओर जखन अहाँ ओ शिमलाके ओहि बड़का टाके होटलसँ निकलि कऽ ओहि जगहपर आड़िपर अबैत छियै ने, तऽ ओहिमे बहुत किछु छँटा जाइ छै, जेना आड़ि छँटाइ छै कोदारिसँ। तऽ ताहिमे घर परिवार, बच्चाके करियर, घरवालीके महत्वाकांक्षा, ओहिमे अपन अहाँके भविष्य जे छै से कतहु ने कतहु अधरमे लटकैत छै। लेकिन एहि सब चीज लटकेलाके बाद जे छै ने से समाज अहाँके स्वीकार करैए, आओर ताहिके बाद जे छै से ई 5 सालके बाद या हम 9 सालके बाद एहि नोटपर एहि बातके खतम कऽ सकै छी जे जँ ई हमरा सभक अन्तिम समय हुए या अन्तिम दिन हुए, तैयो हमसभ एकटा शोधके विषय जे छै से अहाँ सभक लेल छोड़ि कऽ जा सकै छी या छोड़ि कऽ जायब, जाहिसँ प्रेरणा लेल जा सकैए, जाहिपर आगाँ बढ़ल जा सकैत अछि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके बातचीत करबाक। धन्यवाद ललित और नमामि। तऽ ई बहुत सार्थक बातचीत, आओर एहि बातचीतके हमसभ बहुत बेसी नमहर एहि दुआरे नहि केलहुँ जे बेसी लेंदी हेतै तऽ अहाँसभ कनि कम सुनबै, लेकिन एहिमे सँ एक एकटा बात जे छै से बड़ा मार्मिक छै, सुनैवला छै। तैँ अपन घर जते काल तक नहि लुटेबै तऽ महात्मा केना कहेबै। आजुक अङ्कमे एतबे। अगिला अङ्कमे फेर बैसै छी कोनो एहने एकटा खाँटी मैथिल आओर अपन घर जरा कऽ समाज निर्माण करैवलाके सङ्ग। आजुक अङ्कमे एतबे। अगिला अङ्कके लेल अपने सब जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ एकरा लाइक शेयर कऽ दियै, जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ एकरा सब्सक्राइब करी, आओर फेर कोनो एहने व्यक्तित्व सङ्ग भेँट घाँट करैत छी। धन्यवाद, नमस्कार।